हम देते हैं, आप बेचारे गेंद फेंकते हैं, हम कैसे लोगे? मैं तुम्हें सीधा दिया तो मैं पकड़ नहीं पाया, समझ गया? एक बार तुम्हें गलती किया, चल माफ किया, दोबारा गलती नहीं करना। मैया हे रही है गे रुपया बाबू गई साला कहता बेहुदा, तुम यही सोचता है मेरा पिताजी बलिष्ठ है, लड़ने में चंडाल है, जो भी गलती करेंगे मेरा बारह भाई है माफ कर देंगे। आप क्या कीजिएगा? साले इतना मार मारेंगे गाड़ता धार देंगे। बेहुदा क्यों गलती किया रे? आपको छोड़ देंगे। तुम क्या गलती? मेरा गलती है, नहीं तुम्हारा गलती है, भैया। बेहुदा साला सही दे रहा है, गलत बना रहा मुझे। सही से पकड़ना, 2 चांस माफ किया। बाबू हे रे सुना ले अमर बाबू हे रे जहां तीसरा नहीं गलती किया करिए रे भैया देवी है सुन ले तू कोसी गे मेरी माँ बाबा दादा ही ना गे देवी बेटा यहाँ मरती। तीसरा नहीं गलतियाँ करिए हमारा जीता बाबू रे जो तीसरा नहीं गलतियाँ दुलारा ओ तीसरा गलतियाँ रे बाबू बागिया गयो तीसरा रे गलतियाँ रे दुलारा करिए बागिया। अब बोल किसमें गलती है? ढेला हो गलतिया भाइया जी, साला भाई का नाम लिया, इतना मार मारेंगे गर्दा झाड़ देंगे। अमर जी ढेला हो गलतिया हो भाइया जी भैया बागी है रे सुना ले हमारा जीता बाप हे रे जहां चल ही रे का लटिया सारा बारे भैया बड़का भैया जानो नहीं बचा तेरे बागी बागीचा मेरे जान जानो नहीं। चल सावधान खड़े हो जाओ। साला तुमने सोचा अपने मन में बहुत बलिष्ठ है। अमरजीत जी कान का पर्दा खोल कर सुन लो, इसी टाइम इसी वक्त तुम सीधे चले जाओ अपने माँ और पिताजी के सामने। माँ और पिताजी को बोल देना 24 घंटा में यह महुआ का जो राज्य है हमारे पिताजी से तुम्हारे पिताजी को आधा आधी राज बंटवारा करने के लिए। अगर साला तुम्हारा पिता हमारे पिताजी से राज नहीं बंटवाया तो तुम्हारे पिताजी को सर छोप करके सिंह दरवाजे में टांग देंगे, हंसते रहेगा। चले जा बोल देना। ए रे तब महाराजा दादा या बस सुनिला। हेलो, आइए श्रीमान, एक पुरस्कार मिला है। आप है जय मां भगवती लोक गाथा भगत मंडली। आप है जय मां भगवती लोक गाथा भगत मंडली, गायक शिवनाथ पंजियार और सनोज पंजियार और जेपी पंजियार, ग्राम सिसोना, पोस्ट केवटगामा, थाना कुशेश्वर स्थान, जिला दरभंगा। और कुल शाम के 4 बजे से इसी मंच के माध्यम से आपको यही प्रोग्राम दिखाया जाएगा भगत लोक गाथा मंडली की तरफ से। और इसी मंच के माध्यम से सुबह शाम 4 बजे से लेकर के 8 बजे तक आप लोग को भगत मंडली के साथ आपको प्रोग्राम दिखाया जाएगा। उनके तरफ से शानदार 151 रुपए का नोट मिला है। मैं अपने पार्टी को से बहुत बहुत धन्यवाद देता हूं। जय मां भगवती लोक गाथा भगत मंडली, जय हो। दादा या बस सुनिला उड़ियल के सारदा देखला हालतिया हो दादाजी आयो पोता सुनिया बाजा हम दुलारा के जा कर छपू कर पोता हयो दादाजी के देखला लदिया दादा पोता के जा देखला सुरतिया हो दादा आयो पोता चलले में माहिम सिंह हे यौ पोता ना जाती जहाँ बापू करे पोता हयो दादाजी के कोरमा चलाई हो दलकई भैया जी हमार कोरमा चलाई हो दादा दलकई भैया जी सर हाकू साला पूछबे दुलारा से जा सर बीरा तना पूछबे हम यौ दुलारा से रे की भेलो रे दादाजी कानै छी किया कोई कुछ कहल को आय दादाजी। हाँ, दोनों भाई गेंद खेलना मैंने चालू कर दिया बगीचा में। अच्छा, जब हमने इधर से गेंद फेंके भाई साहब ने पकड़ लिया। भाई साहब ने उधर से गेंद फेंका, दादाजी हम नहीं रोक पाए। तो नहीं रोक लगे तो की भाग गए, छूट गए तो की भाग। दादाजी उस पर मुझे जमीन पर लेटा करके भाई साहब ने बहुत सा बिजली कोड़ा चलाया। तुमको? हाँ। बताओ बताओ कत्ते अन्याय क्या रहल छे छोरा से ने हमें। अच्छा एगो बात, तोरा हम पूछे छियो, तोरा जब एना के समझा देलियो लड़ाई झगड़ा आर नहीं करिए हैं, तोरा के कहल के लड़ल रे? किया लड़ली तू ओकरा से? जब जाने छै छौड़ा मन बरू छै, टेकिया छै, केकरे बात के नहीं डरे छै, ओकरा से लड़ना जरूरी रहो तोरा। दादाजी पिटा किया तो किया, इसलिए मुझे कोई गम नहीं है। और कौन बात? बड़े भाई साहब बड़े हैं, हम छोटे हैं। हाँ। छोटे का अगर पिटा किया बड़े भाई तो शासन किया तो बहुत अच्छा किया। खैर ए बात से तो हम बड़ खुश छी, बड़ बुधिया। मगर दादाजी हाँ, भाई साहब ने एक बात बोल के गया है। की कहलको? भाई साहब ने बोल के गया, अमरजीत सिंह इसी टाइम इसी वक्त तू अपने घर के चले जाओ, तू अपनी माँ को कहना, तू अपने पिता को कहना, हमारे पिताजी से राज बंटवारा करने के लिए, ये अगर तुम्हारा पिताजी अगर हमारे पिताजी अगर राज बंटवारा नहीं किया तो तुम्हारा पिताजी को मैंने सर काट कर सिंह दरबार में टांग दिया। अरे बाप रे बाप, एकाग्रति के जोत जनम के खार भले आग उगले छै, आग उगले छै। बताओ से नहीं मार सके तो कोनो बात नहीं, लेकिन ई बात ओकरा केना कहल गेले जे तुम जाओ अपने माँ और पिता से बोलो राज को बंटवारा करने के लिए। ढोरी के घा नहीं छूटले, बीच सन की बात बोले। अगर राज बंटवारा नहीं किया तो सर काट करके दरबार में टांग दे। की कर भैया बोल, शब्द ना लायत मुक्का कभी। दादाजी क्या करेंगे? इधर सुन, अगर इंदल सिंह के मन में ऐसा बात है कि हम राज को बंटवारा करेंगे, ओहो एगो बेटा छे my बाप के, तोहो एगो बेटा छी my बाप के, तो ओकरा से कमो छी। अगर उसके मन में ऐसा बात है तो राज को बंटवारा करके छोड़ेंगे। तो कैसे करते दादाजी? सुन, तुम वहां से चले जाओ, तुम अपने माँ के पास, तुम अपने माँ को सारी कहानी कह करके सुना देना। ठीक है। जब तुम्हारा माँ बोलेगी बेटा चलो थोड़ा सा भोजन कर लो, तोरा खेना यार नहीं छो, मुंह रगड़ के my मोड़ दे तो नहीं खाई है। ठीक है, नहीं खाएंगे। बुझली? नहीं तोरा खेना छो, नहीं तोरा पीना छो, नहीं तोरा सुतना छो, नहीं तोरा जागना छो, नहीं तोरा हागना छो, नहीं तोरा मुतना छो, साफ कुछ नहीं करना। बचेगा कैसे दादाजी? बचेगा फिर कैसे? बच के की करते? सब जना लात मुक्का खाते। दादाजी चलिए हम सब कुछ बंद कर देंगे। जब तक राज बंटवारा नहीं होते तोरा कुछ न करना छो, मोर जेबी तो उ मोर जाइए। ठीक है दादाजी, हम सब कुछ बंद कर देंगे। ठीक से जो खाना नहीं खाएंगे, कुछ नहीं खाना जो। बाप रे बाप, एकाग्रति के जोत आग लगा के छोड़ दिल। अब पता नहीं केकरा बुझ में पड़ गेलै उ, आर हमरा तो समझ में ना गेलै। एकरा तो दू चार कोरा मार के छोड़ दिल। हमें तो कहै छियै एकरा कोदारि से दू टुकड़ा के काटि देतियै तो वएह में फायदा। हंसियै नहीं, इसको दो चार कोरा लगा है तो देखो कितना भारी दर्द है। हमको मारो, हमको पिटाई किया। हमरा 151 बेटा के एकर बाप रुदल सिंह पंजा तोड़ के गंगा घाट में फेंक दिल के क्यों ने हमरा बुढ़िया के फैक्ट्री और खुलल। सोचने वाली बात है। अरे दुश्मन, अभी तो तुमको मार लगा है, तुम्हारा ऐसा हाल करवाऊंगा, ऐसा हाल करवाऊंगा कि तुम्हारा मार को देख करके जमराज भी जमपुरी में ठर्रा जाए। ठीक है, मार तो लगा अमरजीत को, अब हम चलते हैं बड़ी दुल्हन के पास। हम बड़ी दुल्हन को उल्टा सीधा पढ़ाएंगे कि अमरजीत ने इंदल सिंह को पिटाई किया है, तब देखो क्या होता है। अरे तब महाराजा दया बाकी लाल चकई के चकई चकई के लहवा, तब महाराजा दया लाल चकई के चकई चकई के लहवा, अरिया ताल बराबर जाए के न जाने अम्मा ही, अरिया चाल बराबर जाए ना दहिया में मिलाया मंदिर मंदिर को जाना है, ना दहिया में मिलाया मंदिर मंदिर को जाना है। आगे माहिल हो महाराज, आगे माहिल हो कर्म हमारा, आगे माहिल हो हमारा। ठीक है, पहले बड़ी दुल्हन को बुलाते हैं। पुतहु है ये सुनियो त नैना बाली है जा, ये कबेर मूला काता बरकी है, करियऊ मामूजी की से के समान आए के तारा रंग गे जाय कौना देश के अइलै चोद के हाय गे दार हाय दारा में परल के नजरिया देवी के मामूजी परैया। आहा जय हो जय हो जय हो। झुकिए मिनती करिया मामू चारण। जय हो। जुगा जुगा जियौ तबारकी नैना वाली बूढ़ा बाग यौ डाला कहे जियौ दूनी किया है कुशल मामूरी लगर के ये सारे कीर्तन मय माम कैयवा मारो। कुशाले कुशाले है पुतहु उरियल हेरा कुशाले कुशाले है दुलही छलै उरियल अलगे की दुर्घटना मामुया सारे कुशाला कई बड़की पुतहु। प्रणाम प्रणाम। आनंद रहियो दुल्हन, आनंद रहियो। कहिए मामू जी, आज देखेंगे बड़ी खुशी की मारे झूमते हुए। हाँ। ये मोवी राज की दरबार में गजब उठा रहे हैं। सही बात है। सबसे पहले महोबा किला की समाचार तो बताइए। हमारी मोवी किला की समाचार ये समाज की दुआ से, कोसी माँ की कृपा से, जय हो जय हो, शिव गुरु की दया से बहुत अच्छी बहुत खुशहाली चल रही है। कोई प्रकार की दिक्कत नहीं है। कोनो दिक्कत नहीं से तो समाज के कृपा रहे या नहीं रहे। हाँ। लेकिन हमार कृपा सब दिन रहले और सब दिन रह। अच्छा, ओए में कोनो कसर की बात नहीं। अपना समाचार के लिए मामू जी खूब बढ़िया, खूब बढ़िया, कोनो दिक्कत, कोई दिक्कतदारी नहीं है, कोनो दिक्कत। लेकिन मामू जी, हाँ, एक बात कहूँ? कहियो, कहते नहीं। मुझे एक बात की आश्चर्य हो रही है कि इससे पहले अपनी उरियल से चलते थे। हाँ। मोवी किला के दरबार में पधारते थे। सही बात है। और मोवी किला के दरबार में दोनों मामा भगना बैठकर आपस में बता विचार करते थे। सारी बता विचार करके अपने उरियल को रिटर्न हो जाते थे। सही बात है। लेकिन आज क्या दिक्कत है, क्या मुसीबत है कि वह दरबार को छोड़कर आपने बड़ी पुतों की दरबार में दाखिल हुए। यह तो बात है दुल्हन। अरे यहाँ यहाँ न सोचे छिए जे मामू जी दरबार नहीं जाके हमरा दरबार अइलै। जी जी, की बात छिए दुल्हन। हमको आए हुए कम से कम यहाँ 6 घंटा गुजर रहा है। 6 घंटा? हाँ। अच्छा। हमने आल्हा सिंह के पास गए, दोनों मामा भगना बैठ करके बातचीत किए, ढेर सारे बात विचार हुआ। उसके बाद मेरे दिमाग में अचानक आया कि जब हम इससे पहले आते थे तो हमारे सामने पोता इंदल सिंह दौड़ करके आता था, दादाजी मुझे चॉकलेट दीजिए, मुझे बिस्कुट दीजिए। आज हम अभी तक इंदल सिंह को नहीं देख रहे हैं। उसमें भी आज मेला है, इसलिए हम जा रहे हैं बड़ी दुल्हन के पास। हम बोलेंगे अगर पोता सोया होगा तो पोता इंदल को जगा देगा, हम उसको मेला उला दिखा देंगे, फिर हम रिटर्न होकर के उड़ियल किला चले जाएंगे। वाह, बड़े बुजुर्ग घर के जो होते हैं उसको हर ख्याल रखना पड़ेगा। बाप हमें नहीं रखते तो क्या रखते। लेकिन सोचने वाली बात है, आप इंदल के बारे में पूछ रहे हैं। हाँ, इंदल के बारे में। मामू जी, बच्चा जब गोद में खेलता है ना, उसकी माँ की करी से करी निगाह वो बच्चे पर रहता है कि किस टाइम में बच्चा को तेल लगा के सोया जाता है, झूला पर दिया जाता है, किस टाइम में ममता की प्यार देके उसको सोलाया जाता है, किस टाइम में बच्चा रोता है उसको दूध पिलाया जाता है। सही बात, सही बात, सही बात। बच्चा जब बड़ा हो जाता है, अब साथ संगत के साथ में खेलने की लायक हो जाता है, उसको पिता का अनिवार्य है अपने बच्चे पर कड़ा से कड़ा निगाह रखना चाहिए कि मेरा बेटा इस वक्त कहाँ जा रहा है, क्या करने के लिए जा रहा है और किसके साथ जा रहा है। सही बात। समाज में कोनो कमी नहीं छे, ई बात के जान लियो, लेकिन आवाजे में दिक्कत छे। नहीं नहीं, से बात नहीं कहलो। की करबे मामू जी। हाँ, आप इंदल के बारे में जो पूछते हैं, हाँ, इंदल के बारे में मुझे कोई खबर, कोई मालूम, कोई पता नहीं है। इंदल के बारे में हम कुछ नहीं जानते छिए। बताओ। कुछ नहीं जानती। लेकिन दुल्हन, अगर तुम्हें मालूम नहीं है तो मुझे मालूम है कि इस वक्त इंदल सिंह कहाँ है और क्या कर रहा है। क्या आपको मालूम है? मुझे भी बता दीजिए कि मेरा बेटा इस वक्त कहाँ है, क्या कर रहा है। हमें तो आए ले लो, हाँ सब पूछे जे देखिए ठंडी में बाल बच्चा पर अहाँ के ध्यान आ रहे है कि नहीं। अच्छा, बुझलिए दुल्हन, आज हम ऐसे टहलते बुलते अपना जो बगीचा है उस बगीचा के तरफ चले गए, तो हम उस बगीचा में देखे इंदल सिंह और अमरजीत सिंह दोनों बच्चे क्रिकेट खेल रहा था। क्रिकेट? अरे बाप, जे हमरा खानदान में कहियो ने खेला है रे से खेला, हमर दुआ पोताब चालू कर दिल। ये तो अति सुंदर की बात है, अति सुंदर। हमरा देखे में निक लागल, हम पलथी मार के बैठ गेलिए बगीचा में। इन्ने से इंदल सिंह फेंके तो अमरजीत सिंह कैच कर ले, अमरजीत फेंके तो इंदल सिंह कैच कर ले, आ दोनों एकदम संघर्ष की खेल। बाप एक रत्ती ने कोने चुके लेते, ऊ एक स्पीड में फेंके, बुझलिए। हमें बैठ के खेल के आनंद लिए, मस्ती ली। भले की मैदान के बीच में क्या हुआ, इंदल सिंह के हाथ से एक बेर ने, दू बेर, दू बेर ने, तीन बेर ओकरा हाथ से गेंद गिर गेल। क्या इंदल सिंह के हाथ से गेंद गिर गया? नीचे गिर गया। अच्छा। और उस बात को लेकर के अमरजीत ने क्या किया, इंदल सिंह को झोंका पकड़ा और उठा करके जमीन पर बाजार दिया और उसके बदन पर 50 लाख। इंदल सिंह को? बाप रे बाप, छौरा का बाजार का छाती पर चढ़ के लगा घुसा, लगा फाइटिंग। छौरा के गलिए घींच के छोड़, रे बेहुदा तुमसे बड़ा भाई है, गेंद छूट गया जो तो उसके कारण तुम इतना बड़ा हो गया, क्या हो गया, छोड़ दो उसको, क्यों मारता है। ओ बाप, छौरा हमरा कहे छे कि ओइ का जहने बाप बैठल तेहने ओकर बेटा ऐठल। हमरा कहे छे दादाजी आप बगीचा छोड़ करके भाग जाइए, नहीं तो कहीं मेरा खोपड़ी घुमा तो आपका सर छोप करके बगीचा में। आपको भी धमकी दे दिया? बाप तेहन धमकी आज तक हमरा कहियो हमर बहनों नहीं एहन बात बोलल से बात हमरा एक के बकरी के नमना कह के सुना देलक। बच्चा है मामू जी, इस बात पर ध्यान नहीं दीजिए। बच्चा। आगे क्या हुआ? आगे क्या हुआ, इंदल सिंह के गाड़ी घोड़ा आर नहीं मिलले, बुझलिए। मेला ठेला के सब तो चल चल गेलै गाड़ी घोड़ा वाला। छौड़ा के कन्हा पर उठेलिए, लए गेलिए रोसड़ा हसनपुर, डॉक्टर साहब रिफर कए देलकै। छौड़ा के समस्तीपुर लए गेलिए हड्डी वाला डॉक्टर। अच्छा। छौड़ा के जांच प्रकार करेलिए, छौड़ा के 3 गो पंजरा के हड्डी के मारते मुक्का से तोड़ देलकै। 3 हड्डी उसका करेक कर गया, करेक क्या गेलै, बुझलिए। खाली जगह गो नहीं छोड़लकै, लेकिन करेक भए गेलै। काता छोटकी है करियौ मामूजी से, नींद छुटल है छोटकी पलंग पर जा, मामिया ससुर है पुतहुआ अइला दार भार में। कते नींद सुतल पुतहुआ ओ महल नया विचार बड़ी सुंदर। बहुरा चालिया चाला गे फूला रानी गे, चाहे कोसी महारानी है आई गे माले। छोटकी मामू है करिया मूला काता दुलही हाय मामू जी से। चला लाएगा फूला रानी पाला गए छोरा का जा। चला लाएगा फूला रानी हाय गे पाला के। करिया मूला काता है पुतहू हाय मामू चुमा लाएगा फूला रानी दरबार बिच में जा। चुमा लाएगा फूला रानी दरबार बिच के जाई। चुमा लाएगा फूला रानी हाय गे तारामा। छटकी दरबार बिच में जाए जल्दी से अभी है दुल्हन हाय दरबार में। पर लाइना जरिया ताई बाबा मुझी पर जाई। कल जोरी विनती करिए हमें मामू जी। जियो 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 दुल्हन दुनिया में जाए, जियो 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 पुतहू आइए दुनिया में। कहिया कुशाला मामू उड़ियल करिए राज। कहिया कुशाला मामू हाये उड़ियल। कुशल कुशल दुल्हन उड़ियल के जाए, कुशल कुशल पुतहू उड़ियल है राज। कुशल कुशल दुल्हन छले उड़ियल के। जय हो जय हो मामू जी। हाँ, सबसे पहले आप अपना उड़ियल किला का समाचार का करके सुनाइए। कोई देश का क्षत्रिय मोगल पठानिया राजा महाराजा आपके ऊपर नजर बताए मामू, तो नाम बोलिए, मैंने दुश्मन का आंखें निकाल के गड्ढे में फेंक दूंगी। दुल्हन, हमारे उड़ियल किला रात पर कोई आंख नहीं दिखाया। अगर जो कोई हरामजादा अगर आंख दिखा देगा हमारे उड़ियल पर, उसका आंखें निकाल करके गड्ढे में फेंक। फिर बात क्या है मामू कि आपने उड़ियल किला को छोड़ करके मोहबी किला पधारे हैं। हाँ, अहाँ के अगर ऑर्डर हमरा मिल जाए तो हम सब कहानी यहाँ के कह के सुना देब। कह करके सुना सकते हैं मामू, इसमें सुने। क्या सवाल है? ठीक दुल्हन। हाँ मामू। आज हम ऐसे टहलते बुलते चले गए अपना जो बगीचा है उस बगीचा की तरफ। आए लेल गेलिए, कहलिए जाए छिए देखे ला मंजर आ देलकै आम की नहीं देलकै, नहीं तो तोरा एक्सपायरो नहीं करे पड़ते। हम जब बगीचा गेलहुँ तो ओहि बगीचा में देखलिए इंदल सिंह अमरजीत सिंह के दुनू के गेंद खेले रहे, दुनू क्रिकेट खेले रहे। हमरा देखे में बड़ा सुंदर लागल, हम ओहि जंग बैठ के देखे लगलिए। बाप रे बाप की कहब दुल्हन, इंदल सिंह इन्हें से फेंके तो अमरजीत लोके, अमरजीत फेंके तो इंदल सिंह लोके। से मैदान के बीच में हुआ क्या, अमरजीत के हाथ से एक बार नहीं बल्कि दो बार, दो बार नहीं तीन बार अमरजीत के हाथ से गेंद छूट गई। और इस बात को लेकर के इंदल सिंह ने क्या किया, अमरजीत को उठा करके बाजार दिया और उसके बदन पर 50 लाख। नहीं मामू जी, ऐसा नहीं हो सकता है। आइए, इलाम के दौर में आप है हमारे हैथमन निवासी संतोष पालमान भगत बाबू। हैथमन निवासी संतोष पालमान भगत बाबू शानदार 51 रुपये पुरस्कार अदा फरमाए हैं। संतोष पालमान भगत बाबू के चरण कमलों में मैं बार बार नमन करती हूँ। जय हो जय भारत। जो बच्चा एक हलिया में खाना खाता है, एक बिछावन पर सोता है, दोनों एक जगह खेलता है, भला आज वो कैसे झगड़ा कर सकता है? बता। इसका मतलब है कि मामू जी आपने चुगली लगाने के लिए। नहीं नहीं नहीं, नहीं बता। छौड़ा के मार दे के हमर होश हवास खोइ गेलै। कहै छै बताओ तऽ एक तरिया में कहै छै एकदम सुतै बैठे छै। दुलेन हम सच कहै छौ, झूठ नहि कहै छौ। एने छुआ देबै ओने रहियौ ने। नहि छुएबै, देखै नहि छियै आरि बान्हल छै। आइरो बान्हल छै, पलियो अलग अलग छै। आ ओहो में कहलियै चौकी दियौ, 6 इंचा काँटी लागल छै। हमे छुआ जेबै तऽ हम तऽ जाकऽ नहा लेबै, कोनो बात नहि छै। अहाँके तऽ गोबर बॉल गिले पड़त। आ एक साँझ गोबरे खा लेबै, कोनो बात नहि छै। की करबै दुल्हन? हाँ मामू। बतैयो ई कोनो बढ़िया बात छै? नहीं मामू जी, ऐसा कदापि नहीं हो सकता। दोनों बच्चा में इतना बड़ा प्रेम ताई है, मुझे विश्वास नहीं होता कि मेरा बेटा किसी से झगड़ा किया। ओ बाप, छौड़ा के मार के तोड़ देलकै, कहै छै विश्वास नहीं। छौड़ा के ततेक मार मारलकै, छौड़ा के पंजरा के 3 गो हड्डी के करेक कए देलकै। छौड़ा के लागल ये समस्तीपुर डॉक्टर लग। छौड़ा के जांच प्रकार केलकै, लेटरिन जांच केलकै, पेशाब जांच केलकै, ब्लड जांच केलकै, तब जाके छौड़ा के पकड़ले जे पंजरा के 3 गो हड्डी करेक छै। सब जांच करे के बावजूद आ यहाँ कहै छियै कुछ नहि भेलै, नहि लड़ाइ भेलै। हमे ने जानल आई मैया गे, दोगला आई तई